अपन मैथिल अपन पहचान और हम बेटी सब छी मिथिलाक शान। गोर लागै छी सब गोटा के। हम छी रिंकी श्री मिथिला रिंकी रसोई में फेर से अहाँ सब गोटा के एक बेर स्वागत अछि। आइ हम फेर एक नई रेसिपी के साथ एलहुँ हेँ। ई हिमाचल के बहुत ही फेमस डिश अछि राजमा चावल। ओना हमरो बहुत नीक लगैया, हमरा लगैया सब गोटा के नीक लगैत हैत। तो हम अपन वीडियो के शुरू करे से पहले हमारे चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करू और अहाँ हमर वीडियो के शुरू से लास्ट तक देखियो हम केना बनेलहुँ हेँ राजमा चावल। अहूँ सबके पसंद आयत तो चलू हम बनाबै छी केना बनेलहुँ हेँ राजमा चावल। सबसे पहले की करबै, राजमा के ओवरनाइट पानि में भींगल लेल धऽ देबै। ई देखू कते बढ़िया फूलि गेल छलै। हम एकरा धो कऽ साफ कऽ कऽ कुकर में डालि देलहुँ हेँ। एहिमे अब हम की करबै, एक कटोरी पानि डालबै। पानि डाललाके बाद एहिमे हम की करबै, कनि हल्दी पाउडर और कनि नमक डालबै। ई दुनू चीज डाललाके बाद हम एकरा 3 से 4 सीटी लगेबै। अहाँके जेहन राजमा रहत ओहन सीटी लगाउ। और हम एकर ढक्कन बंद कऽ दै छियै, ओकरा 3 से 4 सीटी लगा दै छियै। एकरा बॉयल कऽ कऽ हम निकालि लेबै फेर एकटा बर्तनमे। और फेर हम दोबारा कुकर डालि देलहुँ हँ गैस पर। कुकर हमर गर्म भऽ गेल। देखू राजमा एहन बॉयल भेल है कते बढ़िआँ, देखू कते बढ़िआँ बॉयल भेल है। और कुकर हमर एकदम गर्म भऽ गेल अछि। गैसके फ्लेमके एहि समयमे हम एकदम हाई रखलहुँ हँ। और ई राजमा के हमर कुकर गर्म भऽ गेल। ई राजमा के हम घी में बनेबै। एहिमे हम 4 चम्मच घी डालबै। गैस के फ्लेम के एहि समय में एकदम हाई एहि दुआरे रखलहुँ हँ कि घी जे डालब जे धुआँ जे आयत ने तड़का में, ओहिसँ की हैत कि हमर राजमा बहुत स्वदगर बनत। तो देखू हम 4 चम्मच घी डाललहुँ हँ। घी डाललाके बाद हम एकरा 1 सेकेंड एकदम गरम करबै घी के। देखू कते बढ़िआँ धुआँ आबि रहल अछि। तहन आब हम एकरा फोरन एहिमे डालबै। जेना फोरनमे हम जीरा डालबै। देखू जीरा डालबै, जीरा हमर चटकऽ लागल। एहिमे अब हम इम्हर की केलियै यऽ, 2टा हरी इलायची ओकरा कुचि लेने छलियै यऽ, ओकरा डालबै हम 2टा हरी इलायचीके। देखू एहि तरीकासँ हम हरी इलायचीके कुचि लेने छलहुँ हेँ। आओर 2टा सूखल लाल मिर्चा डालबै। आओर ई तीनूके हम बढ़िआँ जकाँसँ चला लै छियै घीमे से। देखू कते बढ़िआँ धुआँ आबि रहल अछि। आब एहिमे हम इम्हर की केने रहियै, 2 3 3 4टा प्याजके एहि तरीकासँ काटि लेने छलहुँ हेँ, ओ प्याजके डालब। जब तक प्याजमे से कलर नहि चेंज हुए तब तक हम एकरा भुनबै। देखू प्याजमे से कलर चेंज भऽ गेल है। आब हम एहि समयमे की केलहुँ हेँ, गैसके फ्लेमके लो कऽ देलहुँ। आओर हम एहिमे अब की करबै, स्वाद अनुसार नमक डालबै। अब सारा मसाला सब डालबै। तऽ पहिले हम स्वाद अनुसार नमक डाललियै यऽ आओर कनि हल्दी पाउडर डालबै और धनिया पाउडर डालबै और लाल मिर्ची पाउडर डालबै। लाल मिर्ची पाउडर कनि ज़्यादा डालबै कियाकि देखैमे राजमा जब बनत तऽ बहुत सुन्दर लागत। और कनि जीरा पाउडर डालबै। ई सबके बढ़िआँ जकाँसँ हम की करै छियै, मिला लै छियै। इम्हर हम की केने रहियै, अदरक लहसुन और एकटा लाल मिर्ची पीस कऽ पेस्ट बना कऽ रेडी कऽ लेने रहियै, ओ 2 चम्मच भरि कऽ डालबै। और एकटा कटल टमाटर डालि दै छियै आ कनि पानि डालि दै छियै। पानि डाललासँ ई हैत कि मसाला सब बढ़िआँ जकाँ से मिल कऽ भुनायत। और देखू एकरा हम खूब अखन भुनबै। देखू कते बढ़िआँ मसाला भुना रहल अछि। ई भुना कऽ आब करीब करीब रेडी भऽ गेल अछि। देखू हमर मसाला कते बढ़िआँ भुना कऽ रेडी भऽ गेल अछि। एहिमे अब हम की करबै, राजमा जे बॉयल केने रहियै ओ डालि दै छियै। बहुत बढ़िआँ एहिमे से खुशबू आबि रहल अछि। एहि राजमा डाललाके बाद हम की करबै, बढ़िआँ जगह से एकरा मिला लै छियै। देखू बढ़िआँ जकाँसँ ई अब हमर राजमा मिल गेल अछि। एहिमे अब हम की करबै, 1 चम्मच भरि कऽ गरम मसाला पाउडर डालबै। आर ई गरम मसाला डाललाके बाद हम एकरा बढ़िआँ जकाँसँ मिला लै छियै। एहिमे अब हम की करबै, ग्रेवी लगेबै। ग्रेवी अहाँ जेहन लगाउ, लेकिन ज़्यादा पतला नहीं लगायब। हम एहिमे अभी कमे पानि डालब कियाकि राजमा ज़्यादा पतला नहीं नीक लागत देखैमे और खाओमे नहीं नीक लागत। बस हम एतबे ग्रेवी लगेबै। आओर एकरा हम 2 सीटी लगबै, ज्यादा नहि, 2 सीटी। ज्यादा लगायब तऽ राजमा एकदम गलि जायत। आओर ढक्कन बंद कऽ दै छियै। आओर देखू हमर 2 सीटी इम्हर लागि कऽ राजमा कते बढ़िआँ रेडी भऽ गेल अछि। आब हम की केने रहियै, इम्हर जेनाकि कुकरमे 1 गिलास चावल देलियै तऽ 2 गिलास पानि डालि कऽ चावल बना कऽ रेडी कऽ लेलहुँ। देखू राजमा चावल बनि कऽ कते बढ़िआँ रेडी भऽ गेल अछि, कतेक बढ़िआँ देखयमे लागि रहल अछि। अहूँ सब बनैयौ आओर हमरा बतैयौ केहन लागल। धन्यवाद।